गो बाबू सब काम करैत करैत हम थाकि जाइ छियै। हम नहि सकबै एते काम करै लए। जखनी से उठै छियै तखनी से काम करिते रहै छियै, करिते रहै छियै। करैत करैत कामके ओरे नहि होइ छै। कतनो काम करतै घर घरमे काम नहि छै ओरैवला। आ ई सब सब जे छै ने अपना अपनीके गर दाबने रहै छै। रह हम की कहै छै, सुनैत रहै छै लोक जे गूगल से दै छै सब चीज, जे जे मांगै छै से से चीज दए दै छै, तऽ हमहूँ मांगै छियै गूगल से। गूगल जी, हमरा घरमे काम करे वाली चाही। नहि आबै छै, की बात छियै? सब चीज मांगै छियै तऽ दए दै छै, ई मांगै छियै तऽ नहि दै छै। रह, फेर ट्राई करै छियै। गूगल जी, हमरा काम करे वाला चाही। फेर नहि दै छै। टावर नहि काम करै छै की की? हेलो गूगल जी, हमरा काम करे वाली चाही। की भेल छै? गूगलो के नहि था लगै छै कि हमरे सोचै छै इएह काम करैत रहो, तब नहि दै छै ई गूगल जी हमरा काम करे वाली आनि के। की बात छियै? रह एक्शन। गूगल जी, काम करे वाली चाहिए हमरा, काम करे वाली। गूगल जी, हमरा काम करे वाली चाही। 17 चोटी मांगि लेलियै, नहि दै छै। गे माय, गे माय, गे दैया, गे दैया, की भए गेलै? ई मांगै छियै काम करे वाली तऽ कामो करे वाली नहि आनि कऽ दै छै। धौ तेरी के, आबे दही मुनसा के, आइए हम देखबै छियै। हम नहि सकबै काम करै लए। नौकर हैत करै छियै, करै छियै, करै छियै। रौदमे करिया खुटखुट भए गेलियै हम जड़िके। आँय, कथी छियै? आबल रहै तऽ घर एकरा एकरा हम ई देखा दै छियै, मूड़ी पकड़ कऽ निचोड़ देबै हम। कोना कादो लागल सत सिल्क के साड़ी में, कनिया बैगन तोड़े गेलिए कि एते भिंडी जे बाड़ी में रहे। की भेल? कथी लए नाराज छी? नाराज नहि रहबै? भोर से तऽ उठै छी तऽ काम करिते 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 बदन हमर पूरा दर्द करे लगै छै। ई कथी छी? हम नौकर छी? से नहि। हमरा काम करे वाली खोज के आनि दियौ, हम किछो नहि बुझै छी। अपना अंगना में दोसर के ये काम करे वाला? हमें अंगना बहर देब, अहूँ सबके करे पड़त, हमें नहि तऽ हम धान नहि उसैन करबै। देब, धान सुखा देब, कुटा देब तऽ अहाँके बड़ी नीक लगत। हाँ, नीक लगतै। नहि तऽ अहाँ नहि करबै तऽ हमरा काम करे वाली आनि दिअ। एहनो कहीं बात भेलै? काम करे वाला आइ काल्हि के युग में कतऽ से लाबि देब हम काम? हम काम करे ला नहीं सकब। हमार माँ बाप ढेर गन के बियाह करने ये, 10 लाख टका ओहिने ते नहीं देने ये। हम नहीं सकब। हमरा काम करे वाली आनि दियो तऽ आनि दियो, हम नहीं करब काम। न तऽ सुनू खाना ने, बना एक के भाई के देब। एते जिद नहि पकड़ू ने। कनि देखियौ, काम अपन राज काज छै। अपन राज काज केलासँ कोनो एहन बात नहि छै। हम यहाँके काम नहि करै छी, 10 टका कमा कऽ लाबि दै छी, साग सब्जी जोड़ि कऽ लाबि दै छी, मर मसाला, हींग, हरदी, तेल, सब चीज तऽ हमही ने जोड़ै छी। अहाँ तऽ घरके जे घरवाली सुनू छी ने, तऽ अहाँ हम काम बहुते करब। बोललियै। हमर माय बाप फ्री में नहीं ने बियाह करके देने यऽ। अहाँ सब हमरा फ्री में बियाह करके नहीं ने आनने छियै। पैसा गनने छियै, पैसा तब बियाह करके आनने छियै। तऽ नौकर तहिना पैसा गन के आनने छियै ने, तहिना हमरा आनि दियौ काम करे वाली, नहि तऽ हम नहीं रहै लए सकब। अरे अहूँ बाबू के इच्छा भेलै पैसा दै के तब ने, जबरदस्ती छीन के नहि ने लाबै। जबरदस्ती अहाँ सब मांगलियै यऽ। तऽ सुनू ने, तऽ हर चीज अहाँ की लेबै, की खेबै, हर चीज भेटतै, लेकिन ई काम करे वाली हम कतऽ से बाबू यहाँ? अहाँ जतऽ से लाबबै ततऽ से लाबू, हम नहि बुझै छियै। हमरा काम करे वाली चाही तऽ चाही। हम घर के काम नहि करे लए सकब। तऽ एना रहतै, सब चीज ढंग से रहता। हँ, ओहिना रहत, हम नहि करे लए सकब। बाबू गो, बाबू। की भेलै रे? बाबू के बोलबै जे ऐसे ही चढ़ाबै लए और उनटे याद तऽ चारिटा बात कहत। आना या था। एहन भगवान, एहन एहन आदमी हम नहीं देखने रहिए। जखनी तखनी कहलन, की भए गेलो तोरा के? कथी के खट पट छियो से कह। की भए जेतै? हमरा काम करे वाली आनि देतै तबे हम रहबै, ना तऽ नहि रहबै, हम चलि जेबै लहिरा। मतलब कथी, कोन काम हमरा घर में से न कह तू। अंगना घर के करै छै? गाय माल के करै छै? भनसा भात के करै छै? सुन, हमरा मिथिला में जे छै ने, खाना से लए कऽ माल जाल, खेत पथार, छर भूसा, अंगना घर जनी जाते करै छै। एहिमे हमरा आओर फाजिल काम छै कोन जे हम तोरा कहबह? हमे नहि ओतेक करे लए सकबै। हमे किछो नहि बुझै छियै। हमरा काम करे वाली आनि देतै तऽ आनि देतै। एना हम यौ। ओतेक नहि बुझै छियै। ये एतऽ यौ, बजार वाली। कथी लए देबै यौ? बैसू, मन के स्थिर करू ने, एना हे, हे, तऽ ओ कोन भारी बात छियै हेरो? कखनी आनि देतै? तोरा हम कतबो लिखा पढ़ा कऽ हारि जाइ छियौ तऽ बात तू किए न समझै छी? कहै के मतलब कनिया असगरे छै, साउस नहि छै, ताहि दुआरे ने भीड़ पड़ै छै। तऽ जै एते ऋण तऽ एकटा घोड़ो की। हमर कहैके मतलब नहि मानै छै तऽ एकटा कम करे वाली लाइब ने दही। ई ने भेलै बाबू बात। कतऽ से लाबि देब से? जतऽ से लाबू, अहाँके लाबै पड़त। आ ई आज का बात नहि छियै, एक दिना तेना कए देलको, हरमाज उठा देलको। जिद जब पकड़ लै छौ ने, ई नहि छोड़ै छौ। एहन जिद्दी घरवाली भगवान, तब तब तऽ मन कहैत रहियै भगवान ककरो ने दिअ एहन जिद्दी। तऽ कहै छी नीको चाही आ जिद्दियो नहि चाही। नीक नीके छै, लेकिन तोरा जिद्दी तरमे कते छै रहै वाला छै उ। आँय? ए कहाँ जे ओकरा तरबामे जे तोरा मुँहोमे लै छौ तऽ से करऽ पड़तौ ने। सुनू, अतैयो ने, अतैयो ने। कथी कहै छी? देख बैठ ने, औगता जाइ छै। मिल हँसै बाँटि छै। कऽ काम कए लेबै, बुझलियै? नहि आधा नहि आधा करबै सीधा मिल बाँटि कऽ, हम हमहूँ कए एको टा काम करब। लेकिन हमरा यहाँ काम करे नहि- वाली चाहिए तऽ चाहिए हमरा काम करे वाली, हम और कुछो नहि बुझै जिद छियै। नहि पकड़ू ने। नहि पकड़बै जिद, किया नहि पकड़बै? एते दिना करै छी आ नहि, और हम नहि करू। करबै, नहि करबै। हम बहुते बाप रे बाप, राति के जे भरि दिन जे हम काम करै छियै, राति के सुतै लए जाइ छियै तऽ एकटा धिया पुता, एकटा बेटी भए जेतै, सब काम अंगना के करतै बेटी आ हे तेरी भाड़ा के तोरा हेबे नहि करतौ। आइ छौड़ा के बियाह करबै ने जनरेटर के, ओकरे घरवाली से करेबै सब काम। अहाँ करियै ने। जनरेटर के घरवाली से काम करेतै, हमरो से उ हाई फाई वाली एतै। खाना बनेने छह? नहि बनेने छियै खाना। खाना कहै बना कऽ लए देबै, खा आब लै सब सब, हँ। कह तऽ हेरो। अहाँके ई बुद्धि देलक के दिमाग में काम करे वाला चाही? कोई नहि देलकै यऽ। सब चीज देखै छियै गूगल में आबैत रहै छै ने, तऽ हमहूँ कहलियै कि हम कते थाकि गेलियै काम करैत करैत, तऽ मांगै छियै गूगल में से देबे ने करै छै हमरा। मुरुख चाह है अहाँ पढ़ल लिखल आदमी एना कहे मुरुख भेल। गूगल से मांगै छै कथी? हे यौ, ई खाना केना कऽ बनेबै के कहियो नहि बने तऽ ओ बना कऽ देखबै छै। आदमीके ओ भेजतै। तब नहि आनि देलकै बाबूजी। हम तऽ कहै छियै कि जे हमरा आनि देतै वएह तऽ एकरा कामो नहि पड़तै। अहाँ आनि देबै कि नहि आनि देबै हमरा काम करे हमरा वाला तऽ से गोटे कहू। दे शंखा लगैया, गूगले से ने कहबै हमरा एकटा घर वाला दए दू। अहाँ हमरा नहि तऽ करि ओ देबै, हमरा मनुष्य काम ने करे वाली भेलै आनि रे। देबै। हमरा अखनी मनुष्य एकरा कतऽ काम समाप्त पड़लै तब काम करे वाली के मांगे छै, कहियो घर वाला मांगते, बहुत बात एहिमे होइ छै। लेकिन अहाँके एते दिमाग में आयल कतऽसँ गूगल? कहै छियौ तऽ बेटा बेटी जकरा नहि छै संसारमे तऽ ओ गूगल महाराज किया ने दए दै छै? ओ सरके की लगल छै? कहै छै एतऽ आब वैक्सीने पर निकालै छै। कहलकै सब कुछ तोहरे बाप के तमुएबू का तू चाप के। सब चीज गूगले देतै तऽ हमरा कहियो मारि दे, गूगले से सुख मज करे। अहाँ आनि देबै कि नहि आनि देबै से कहू। आनि देतै बाबूजी कि रे नहि? जनरेटर रे। हँ। रे सार, अरे कतऽ छी रे? एको दे छोड़ा के कहै छी कदहा काम ये, ओहो कए देतै। काँच कुमार छै, कुमार आ ठेला तू छै। कथी करै छी? एगो हम लग बाड़ी गेलियै भिंडी लाबै लिए, एक कटो तोड़ि कऽ। दस ने सब पकठेले पकठेला। बूढ़ भए गेल छलै लोक द्वारा बड़ा। कथी कहै छी? ये ले हैयो। हैया खा ले, भए गेल छौ, जा। भात खेबै? आइ छेबै। बाप के हुरिया खा लिअ, पेट मे पजर सटाया पजर सटाया लगल छौ ने, बाप के हुरिया खैया तू। कथी करै छै? सुति कऽ उठै छी, एकटा कोनो काम करै छी, आधा काम के आदमी तऽ आबैया काम करे हँ, तऽ हम कहिया रहै छियौ भोरे भोर घरमे? तू सर्विस पर जाइ नहि छी। रहै छै तें खाना पका के कहिया ने तू बुझै छी भोरे उठै छै जाइ छै की गो बाबू? हँ गो बाबू। आब ई जीत छोड़बै अहाँ? नहि। कथी कहै छै गो भौजी? काम करे वाली ने काम करे वाला के लाइफ जाता है। नहीं, काम करे वाला नहीं, काम करे वाली हमरा कतऽ चाहिए। कथी कथी? हम जहाँ बोलली हमरा सेहा चाहिए। अरे अंगना में राज काज कोनो कमी छै? कोनो कमी? काम करे वाली मांगे छलो भौजाई गूगल से, हे गूगल जी, हमरा काम करे वाली दियो। अहूँ के दिमाग नहीं है, गूगल महाराज कह काम करे वाली देते। काम करे वाला तू छी ने रे, मर्दन में करे के दै छी ने। नहीं, मर्दनमा के नहीं चाहिए। बाबू कहीं ना एते जिद नहीं हम निकले तऽ छै। कहै छियै एक भिनसर से तऽ हमरा की ओते कहै जिद एक लगे नहीं निकले छै, बाते ने बुझै छै। मर्द हम जे बोललिए उ चाहिए। हम बाप माय के घर में ना कहिया? सुनते हमर गप सुनते हम। हाँ। बाप माय के घर में हमरा जे चीज चाहिए उ चीज मांग लिए तऽ हमरा सास तलक में हाजिरी है, तऽ तैना आए हमरा सास तलक में हाजिरी कर देते काम वाली तो सुनू हमरा ने, हम जे काम करे वाली के सट्टा में काम करे वाला लाइफ दै छी। हम छै ने भौजी। बुद्धि नहि छौ तोहर, माय तऽ मरिए गेलो बात बुझि गेलही ने? तऽ काम करे वाली मांगै छै। हमर बियाह कए दे कोनो ठिना के, काम करे वाली भए जेतै। बड़ नीक हैत ने बाप, जब बियाह करतै तऽ बड़ नीक हेतै ने। आब कोन एहन उपाय कुमार छौ? ठेला कर खोंठा जकरा ए बियाह हेतै, हमरा चारि सबके गोरा सिखा। एलै चारि ठिन समय जबान। अहाँके गोर लगै छी, जिद जिद छोड़ि दियौ काम करे नहीं वाली के। छोड़बै हम जिद, हमरा काम करे वाली चाहिए। हे तऽ हमरे बियाह कर ने देब। तोहर बियाह हे ना होइ बियाह छै। करे ला कते धस धस करे छै, तने बाप तने बेटा। ओकरा तऽ उमर छै। जिंदगी में ई बात कथी लए लबत बला छै? बियाह कए के तऽ देखै छी हम खिचार करै छियै, ककरो जेहा जिद पकड़ै छै। ओकर ई लेबै तऽ वएह चाही, तू साफ सब बिलट जेबही ओहिना। कएटा कएटा लड़की वाला घुरि के गेलै, एकोटा नहि विचार सेट नहि। हमरा परिवार में खिचार बियाह होइ छै। करबैया, बियाह करबैया। तोरा हेरे बाप, तोरा में हेतै ने धिया पुता, एकर ओन सब फाटि लेत, आ हमरा में हेतै ने साझिए न रहतै। हमर बाबू, हमर कनिया बड काम करेबै हम। तोरा से तऽ बियाह है ने कोइ करै छै, कहै छै मुँह कान सुखा भौंकै छै रे। भए जेतै चौक में गो कोनो ठीक। कतऽ जे गेल? हे एकर सिरा गेलै। चलू चलू चलू, अहाँ पसीना कनि सफा कए दै छी, चलू पंखा चला दै छी, अहूँ दै छी। कहिया? नहि, पहिले हमरा काम करवा लिअ ने, देखे नहि। नहि हेतै ने हम तऽ एकरा जिद में नहि सकबो बाबू, एहन हम बियाह जिद्दी करबै। पुतोह तू की करबै संसार बियाह में करिके? ककरो नहि छै, तोहर जिद्दी पुतोह जकाँ। आइ तऽ तब कानर चटाइ नहि होइए, कोइ जातिए नहि दै छै। आ तऽ हम काज को मारते हमरा बधिया नहि हमरा दै छै सुनै कोनो। वाला बात, सुनू ने। एहने पुतोह एहने ससुर सबटा एते जिद्दी होइ छै। एको दिन लाज शरम होइ छै दुनू टा के, आँय? हमर अगाड़ी मे कहै छै आब हम बियाह करबै, सुना ने। ओ कहै छै हम बियाह हमरा करबै। ई तऽ नहि कहै छै तकलीफ हम सँ काम- नहि। ई नहि कहै छै जे हम काम करे वाली के आनि देबै। तकलीफ तोरो होइ छौ ने, होइ छौ कि नहि होइ छौ काम करे? हमर गाड़ी में तऽ कहै छै हम बियाह कर देतै या हमरा बियाह कर देतै। बियाह करते काम करे दुआरा या अहाँके आसान हेतै नहि, से हमरा दुआरे। काम करे वाली चाही, उ बियाह तऽ करे वाली। बालिए लाबि दै छियौ कान महक। सुनऽ ने, आब ई सबके नहि भेटै छै कतहु, आइ काल्हि लोग नहि भेटै छै काम करे वाली, तऽ हम बियाह कए लै छियै, बुझलह? तोरो सुख हेता, हमरो एक ठोप टांग में तेल लगेते ने बेटा। जाय देखै दी छै। सब लगै छै पूजा करैके मन। अहाँके गोर लगै छै, बात बुझू ने, हमरो तकलीफ बुझू ने। हैयो, हम बात तात नहि बुझै छियै, बुझलियै? उ कहै छै हम बियाह करबै, उ कहै छै हम बियाह करबै। अहाँ जतऽ से आनि के देबै हमरा ततऽ से काम वाली ताकि के आनि दियौ, नहि तऽ हम नहि मानब। हमरा एक चाही काम वाली, दुई चाही काम वाली, तीन चाही काम वाली। हम जाइ छी आराम जो करै ने लए। कोनो सुन ठीक। सुन सुन सुन, हमरा 2 दिन के मोहलत दिअ। 2 दिन के नहि। 2 दिन। 2 दिन के नहि, काल्हि तलक कऽ दै छी। अहाँ आनि के देबै कि हम की करब, घर से चलि जायब। कह दो भए बाबू। जेतै रे। काल्हि भाई भए जेतै। अच्छा लिअ। नगद नहि छै, हम ही देबै नगद तऽ अच्छा जेतै लिअ, ने। हमरा 1 दिन के टाइम दिअ। हँ तऽ लिअ, जतऽ अहाँके जे भेटै करे काम बियाह करे। करू अहाँ सबके तीनू बापूत के, लेकिन हमरा काल्हि काम करे वाली आ एकटा चाही। काम कर ना बापू। बुझलियौ तीनू से, अगर काम करे वाली नहि आयत तऽ हम अंगना भए में जेतै, पतीला लगा देब। भए जेतै भौजी, तीनू बापूत विचार कर ना, हमरा कोनो एकटा भाँज कर ना। कतऽ भाज कर बाबू? कोन भाज करबै से एकरा भए बदल जेतौ दे। बाबू, गखलेलो बखलेलो। बिना देह जो कखने रो बकने रो से क्या हँ उठा के ले। हुनका छै उठि कता। आ उधर जाके कुल्हा पाछू में हगतै से के पोसतै? ई फेकतै। तोहर पोसतौ? ई फेकतै। हम भरि दिना की करबो? छै एकटा हगन में ओहि टोल पर। भरि दिना ई की करतै? उहे तो भरि दिना की करबो हम? तरकारी बनबै रहै छै, पूछ दऽ कऽ राखि दै।